अरे लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लाखों में एक हमार भौजी है भौजी, लाखों में एक हमार भौजी। लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लाखों में एक हमार भौजी हे भौजी, लाखों में एक हमार भौजी हे भौजी। भौजी आइए देवर के अछैत रहैत आय आ कनिको यहाँ के जे है ई ने होइ है कि देवर कतऽ है, की करै है, कहाँ है, आँय? देखिए बैसू ना आइए। बुझियौ भैया नहि रहै छथिन। अहाँ कोनो ननद लगबै जे अहाँके हम आजर पाजर में रखने रहू। अहाँ मर्द मानुष छी, अहाँ हमर देवर लागब। आँ ये भैया नहि रहै है तऽ देवर कथी लए है? आँय? हमरा कहल करू जे चीज नहि होतै ओहि चीजके हम पूरा करबै। अहाँ पूरा करबै? पूरा केना नहि करबै? दूर जाउ। बुझियौ तऽ, देखियौ तऽ हाथ पैर अहाँके कहाँ रंगल है तऽ? रंगल रखने छियै आ काज से फुर्सते नहि भेटै छै। कहाँ? बौआ कहाँ? देखै छी घर में या। सानि के रखलियै या, कहलियै कि बर्तन माजे जाइ छियै, बर्तन माजे। लाउ, लाउ, लाउ। हाय रह दियौ। ये केहन छी हैं? हीरोइन जे सजि धजि कऽ नहि रहतै तऽ ओकरा हीरो केना चाहतै? ताहि दुआरे सजि धजि कऽ रहू। या कोनो हीरोइन से अहूँ कम कोनो छियै? हीरो से कम लगै छी बौआ आँय? देखियै तब ने कहै छी। ई ऐं? सब रंग अबै अहाँके? बुझियौ ये किया नहि एते रंग एला ये? हूँ? इहो सबमे कोनो सिंग नांगर छै? हूँ? आइये बौआ, अहाँ कते हमर टहल टिकोला कऽ दै छी आँय? आइये भौजी, हम कोनो बिरान लोक छियै? ना, एकटा बात याद पड़ि गेल ताहि लेल कहली। दियोर छी दियोर, हमर फर्ज बनै है ऐं? ओ तऽ बुझली जे भैया नहि छथुन लेकिन कहाँ कन्या जे अहाँके आयत आ देख लेत कहियो तऽ हमरा नहि बुझाइए अहाँके हमरा अंगनामे टपऽ देत। दूर की कनिया के बात अहाँ बीच में लबै छी, ओकर तऽ यहाँ नामे नहि लिअ। ओकरा तऽ हमहूँ नहि देखे चाहै छियै क से ओकर किया? जे बाते छै ने झरकटा टाइप के, बुझलियै? जखने कोनो बात बजै है तऽ काटे दौड़ै है। अब अहीं कहू, हम गौना होके आयल रहियै, अहाँ कनि बरखे रही की संगे खाय पी आँय, कहियो कहियो अहाँ हमरे बिछौना पर गोरथारी में सूत रही, याद यऽ कि नहि? जा, याद केना नहि रहतै? कए बेर तऽ हम पैंट में हेग लेने रहियै तऽ अहीं हमर पैंट के साफ कऽ देने छलियै। हाँ, तब याद यऽ तैं अहाँ ओ की जाने गेलै? टल टिको लगा, लेकिन अहाँके मौगी के ओ आइ रहू की जाने गेलै? ऐं बड़ जे भाभी होइ है कथी के कथी लड़बै? वएह ने से बात नहि ने हमर बहू बुझै है, की कहै छी एहि कखनो लेल बात डर लगैत रही कि कहीं एहन नहि कि ने देवर उला, भौजाई के उला। पवित्र रिश्ता पर न आँच ला आबि जाय, कोनो आँच उठा देबै, हमरा बड़ा बदनामी से डर होइत रहिए बौआ। अहाँ जे- भैया दोसरे मूड के छथिन ना, अहाँके तऽ बुझले यऽ। हमरा बहू के बात के अहाँ दिमाग में लगाओ, बुझलियै? ओकरा चले बने नहि अबै है का। ना तऽ एहन होत। ओ सबसे काबिल तऽ अहीं छी ने। अरे वाह, बड़ नीक काज कर रहल छी आँय। मोगिया वाला काज बड़ नीक लगा अहाँके। अहीं दीदी केहन छी अहाँ? केहन छी? अहीं दुआरे हमर साया के कहै छी हमेशा घर में रहेला, फंसा के रखै छी फेर कह दै छी कि हमरा फालतू नहि बस में बाजू। रहत। कथी नहि ओकरे बाजू? बस में रखै छी सएह के लिखै जे हमरा और नहि हमरा तऽ अपने की? सिंहासन के सएह देने अगर छै। बेसी शौख ये सिंहासन के सैया तऽ किया नहि सैया के बोला लै छी, किया नहि गोर हाथ रंगबाबै छी? है है आ ये हम हमरा कोना बजाबै बिना दै लोक छी छियै अहाँके? गे? बिना लोक अहाँ छियै। तऽ चुपे रहू, अहाँके तऽ पता नहि कोन नून तेल पर अहाँके खिया देने, अहाँके ओकरे बस में रहै छी हरदम। नहि कहै छी। ओकरे बस में रहै छी। बड़का सएह वाली बनै लोक के दिमाग सएह में छी भूसा जे। कसल हौ, हमर भौजाई भेलै, हम देवर भेलियै। ये आँय? दियोर भौजाई के रिश्ता हमहूँ बुझै छियै, दियोर दियोर जकाँ भौजाई भौजाई जकाँ तऽ रहै। मजाक नहि करियै। हरदम पल्लू से बन्हल नहि रहै दियोर भौजाई के। बड़ा खटकै छै देवर भौजाई के रिश्ता तऽ खोचा में बांध ले, लपेट ले साँझ के आ पाछा पाछा घुसेले रह। ये मन से के तो वह ना मन लगे, वह ना मन लगे। भौजी का पतरा पतरा घूमे में मन लगे हो ना, मन लगे मौगी तो ए। हम बढ़ती तो हम बढ़ती तो हम कथी में कम छियै? बाप रे बागे, अहाँ तऽ हमर घर बन एकरा से हम कथी में कम छियै? कथी में कम छी? देखे में सुंदर नहीं छी के हमरा एकरा से हाइट छोट या के कथी गरीब के बाप के बेटी कथी छियै? कथी में कम अरे छियै हम? यहाँ हमर घर वाली भेलियै, ई हमर भेलै भौजाई। अच्छा। तऽ देवर भाभी के जे रिश्ता है से केना हम छोड़ि देबै? आँय, ई कोनो बिरान लोक है? देवर भाभी के एगो पवित्र बंध रिश्ता है के। आ यहाँ कहबै जे मुँह फुला कऽ रहू एकरा से, से हमरा से चले मुँहे बने वाला फुला के नहीं है। रहू बउआ, हाँ। सुनू, मुँहे फुला के रहू, हमरा नहीं जरूरी है। अरे आइ निकाल त बाटल भाई पड़ोसिया दाखिल होबे करब त कोनो दिक्कत भौजी, नहीं। अगर भौजी, अहाँके हम- बड़ी बड़ी कहैत रहै छी। अगर अतबे जब बुझती ना अहाँ दीदी त एना हरदम हमरा घर लगा साइड से कने रखती। हम नहि आ राखै कहतियै छी। कि घर वाला के नैहर में अथी, अहाँके घर वाला अपने अबैया दौड़ल दौड़ल। ई नहीं कहतियै कि घरवाली के नैहर में पठा दियो, अपने हमरा लग सकियाल रहू। हमरा नहीं लग कहतियै। टेंशन- अगर नीक ककरो रहती त घरवाला के- कहतियै ये बौआ जाओ लऽ आउ कन्या के, केना रहब बिना कन्या के, से नहि कहतियै। कहै छी। लेकिन नहीं, कियाकि मन में त खोट या। हमरा तऽ केना कथी के कहबै? मन में खोट कथी रह के गै, खोट छी? ये लड़ाई साफ करबी करबै छी। लड़ाई करबी ए मौगी के संभाल ली माथा हमर कथी गरम भेल सम्हारबै? जाइया। सम्हारबै तऽ एकरा हम, एकरा तऽ हम। जोरा सम्हार ना। चारि सौ के मारि मारे मर देबै कहूँ। चार चार हमर मर देबै, छोड़ के मर अपना से के हमर मर देबै, मारि दू चार काटि दू। बड़ फटर फटर बजहा। बरसाइ से मंगा ले साइकिल। बरसा वाली बन बन से चलि अतऽ हमरा अंगना। कहि दै छियौ हमरा सै के बजैहे नहि। से बजैहे नहि हमरा सै के। चूल्ही में नहीं लगा देबौ। गेला से लगबो, अपना सै के चूल्ही में लगो ना। चूल्ही में अपना सै के लगा चूल्ही में लगो। हमर सै के नाम ल सकैत बिना बजने सै यऽ। बिना बजने हमरा दुआरी पर तऽ महारानी के डोला में राख देबो। से बुझि म्या गई म्या, केहन धोछी हमर दिया देन के गई, केहन धोछी छे। ई बात मर्दबा के सीखऽ पड़तै। कतऽ गेलै गेलै कतऽ? देवर लगतै। हाँ, गौना होके जे आयल रहियै तऽ धोछा हमर देवर, बाप रे बाप, कच्छा पहिन के घूमै। कहियो कहियो हमरा गोरथारिये में सूत रही हमरा बिछौना पर। तहिया कैलियै तऽ बड्ड नीक। आ अखन चिकन चल अबै छी भौजी भौजी कहै, मौगी जे रहै छी करै दादी जकाँ ओकरा रहै छी केने। हमरा तऽ बुझैया रातिमे ओकरा बिछौना पर पटक पटक के मारितो होतै। भौजी कहै छी। भौजी, हमरा बहू के जे है बात के बुरा नहीं मानब, बुझलियै? अरे ओकर बाते जे है ना अहाँके कटा टाइप के है का। हाँ, हमर साउस छी ने, ओ हमर दादी छै, तऽ ओकर बात केना नहि सहबै? छोट दियादिन छै, छोटे जकाँ रहतै ने। आब की करबै? एगो बात बातो से जानी? समझबै छै, बात नहि एगो बुझै। बात सुनू, अहाँके बह कहै छी जे दगैया बात से अहाँ मलहम लगाबऽ अबै छी। हमरा कोनो जरूरी नहि यऽ, हमरा अपने भगवान गोर भूगु कसाइ देने छथि। आइए भौजी, आइए देवर भाभी के जे है यहाँ के जे बंधन है से टूट जेतै? आँय? कथी? आ कि छोड़ि दियै रिश्ता? कहीं टूटलै? हाँ, देवर भाभी के नहि कहै छी। ओहि बात के नहि बुरा मानब, जे कहलक हमर बहू ओहि बात के बिसरि जाउ। से केना बिसरि जाउ? ला ला ना, बर्तन धो दै छी का। हे, बर्तन धोइ छी अहाँ, रह दी। जा जा जा, आइए अछैत देवर रहतै आ भौजी बर्तन मजतै हाँ। तऽ ई नीक नहि लागतै कहीं का। पैर रंगैत रही से तऽ अहाँके मौगी हमरा से बेइज्जत केलक। ओ की की नहि की कहलक। अहाँ मौगी के बात हाँ? फेर दिमाग लगबै छी? ला। छोट दियादी रहिते किछु नहि कहलियै। ला। दोसर रहितियै तऽ धऽ के मस्का देने रहितियै। छोड़ू ना ओकर बात, की दिमाग ए लगबै बौआ छी का? फेर देखऽ तऽ फेर मौगी नाटक। ए अखनी सुता गेलै उ, बुझलियै? घर में सुतल है का। देखू, अहाँ अहाँ नहि किछु हमरा दऽ दै छी बौआ, नहि हम अहाँके किछु दऽ दै छी। प्रेम भाव छी, सब दिन से बनल छी तेँ ने। आँय? वएह ने तऽ कथी आँय, देवर भाभी के जे अथी छै अहाँके प्रेम भाव है से कभी छूट जेतै? हंसी मजाक छूट जेतै? आँय, मजाक करैत एलियै ना, मजाक करैत रहब। कतनो मना करतै हमर बहुत, हम मना नहि होयवला छियै। हाँ, अहाँ चिन्ता नहि करू भौजी। बुझियौ रे, घरवाला यहाँके नहि है तऽ परू तऽ यहाँके देखरेख के करतै? ई? एकटा छी अहाँ घरमे हमर हम टहले टिकोला न करै छी बौआ। आँय, शुरू से हमर स्थिति परिस्थिति देख आयल छी तऽ हमर टहल टिकोला कऽ दै छी। जानै छी भैया तऽ नहि रहै छी तऽ आ अहाँ की अहाँके अथीके मौगीके की बुझाइत रहैया कि हमरा सएह से किछो ठगैया बुझाइ? ये जतने रहतै ओकरा दिमाग में बुद्धि ओतने ने काज करतै। आँय, ओकर ओहि दिमाग तऽ दिन- गेलै भैंसी ओहि चोरै दिन लए। रही पूरी पकेने तऽ सोचली कि अहाँके दऽ अबै छी खाय लए। मौगी जे अहाँके कहैत रहे मुरही खा लियौ, मुरही खा लियौ, मुरही खा के सुत रहू, तऽ हम कहली बौआ के चारि गो पूरी दऽ अबै छी। हाँ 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 लेकिन डरे बौआ रह गेली, हम मरीज के नहि गेली। गई दए गई दए के, बाप रो बा, कते माया जेना हमरा स्या पर में माया नहीं हाय बुझत। गे दाई, गे दाई, ई मनसा घुसाई के चला, रुक तो। आइए बौआ, ककरो से लगाव रहते एकर मतलब गलते रहते? कथी है, कथी है, है कथी? फिर घुसे के चले, हमर सुतल छोड़ के चले मोगी ला। बुझियौ। आय हरा आ संग गे की धोछी हमर दियादनी गे, केहन छै तू, केहन छै? हमर स्या के पूरी दीदी खाइ ला, हमरा कथी स्या पर माया दया ना है? हम स्या के कह के नहीं दै छी खाइ ला। देखियौ बौआ, आँय? देखै छियै, नहीं एहि दै छी खाइ ला, चलते नहि आबऽ दै भैया। तू बड़ माने जाने छी, हम मानबे नहि करै छियै। एहि अगर स्या चलते। हमर है तऽ करतै के? गे गे, आँख दे के उठले हन तू? आँय? तू तऽ मन के बजे थकुच देबो हम, थकुच तो बजले तऽ कहि दै छियौ। देख। जखन देख तखन सटियाल। हमरा पेठिया पर तऽ हमरा नहि चाही। नहि तऽ हमर कहै साके छी। किया हाल बजा के रखै छी? अपने पूछऽ अगर अबै हमर छी। से अबै है तऽ किया ने भगा दै छी? भौजी जाइ छी हाट पर किछु लेबऽ के या आ कखनो लेबऽ के रहल तऽ कहि देली ना, तऽ हमरा कोन जरूरी है, अपने चलि जेबै घोघ तान के कोनो ए उतार भौजी जाइ छी। कथी ला मुंह रे लगबै छी? भौजी वाला कहि दै छी, दूर हट कर भौजी सँ, नहि तऽ मारबो भुकसा, हम भुस्सा निकालि देबो। हम सम्हारे में नहीं। आइए तू देखबी ही। कथी देखबै? तू देखबी ही। कथी देखबै यार? ये की बुझा के? ये कहि दै छी मन सँ भौजी के कारण सँ बढ़िया बढ़िया बढ़। हो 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 हाँ, दे मौगी के नीक जकाँ ससा। गे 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 साउथिन गे, तोरा ठंडा पड़ै छौ, तू देह में कलेजा ठंडा होइ छै, तोरा कलेजा ठंडा होइ छै। कथी कथी ई धोती के कारण तू हमरा मारबी? आहा ना ना। बड नीक, बड नीक। की बुझा छी? ई धोतिया के करेजा जुड़ावे मनसा हमरा मारे है के माई गे। नहीं रहबे, नहीं रहबे। मारबौ ना। तू भौजाइया सब फसल छै। आँय? भौजाइया सब फसल छै, भौजाइया ल करब नहीं रहबो। हाँ हाँ, फसल छियै, फसल छियै। जो जो तू जो। बाप रे बाप, केहन माथा है मौगी के से नहीं जाए। आय ई देवर भौजाई के जाए रिश्ता ही छोड़ा देते का, रिश्ता छोड़ा देते। रिश्ता छोड़बै छै, रिश्ता छोड़बै छै। रही है जिंदगी भर धोछी के लकर रही है, हमरा नहीं खोजी है, तू नहीं खोजी है। तू जो। रही भौजाई सब फसल, यहाँ तोहर जिंदगी निमाह कर देती, यहाँ तोहर घर द्वार से मारतो, सब कुछ यहाँ करतो। के धोछी तोहर तक कलेजा ठंडा होइत होतो, कलेजा तोहर ठंडा होइत होतो। रह तू रह, फाइल मिल गेलो, फाइल भ गेलो तू रह। रह। जो तेरे बाप के दूसरा बियाह कऽ देतो, जो जो छमाई का। बाप रे बाप। रे बाबू, बोल तोरा कोरही फुटतो हाथ में रे। फुटतो रे तोरा बाबू, कोरही। रे रे टाकी फुटतो रे। फुटतो तोरा बाप के टाकी। हाँ ना गई बेला जिया कहीं के। आय कते बात के बतंगर बनेलक। आय हम सब एते रहितियै माथ पर चढ़ल मनसा के, तऽ हमर सबके मनसा तऽ छोड़ि दितियै। भौजी। आ मारबो करतियै ना। अरे अपना देवर भाभी के पवित्र रिश्ता के कते उजे गिलता कऽ देलकै। हाँ आय से तऽ ठीके कहै छी, कहै एकरे कहल जाइ छै कि थीरक पानी थीरे रहै छै, बहन तू फट से बहि जाइ छै। जे दियौ ओकरा, जे दियौ। हाँ। रे यहाँ छैते छी तऽ हमरा कोन दिक्कत है, कोन दिक्कत है? आय देखियौ, दूगो रोटी साँझ आ दूगो रोटी भिनसर बना दो, हम खा से लेब। किया खायब? 2.5 किलो तऽ 2.5 किलो खियाबऽ के औकात रखने छी। चलू। बात करैया जो देखबो करे दिन बाप तो रखै हौ। अब तो कहो तो बाबू, अब हम की करे? केना के वही घर में रहिए, केना रहिए वही घर में? अब तू है कहो बाबू, तू है कहो कि वही घर में वही मर्दाबा के साथ हम केना रहिए, जे भौजाई खातिर हमरा दिन रात चाट चोरी के मार मारे हा? केना रहिए? लम्हा के ई मजाल सब भौजाई कारण के तोरा मारे छौ। चल देखा दै छै लम्हनमा के। चल तू जेना ओ, हमरा ओकरा मारे तेना ओकरा तो हम छोड़बे न। ओकरा के लगले केना छोड़ केना देबै हम छोड़ि देबै, चल। नहीं छोड़बे, चल। हाट जा तऽ तरकारी आनि दे बौआ की। हाँ भौजी, अहाँके हम हाट पर तरकारी आनि देब कऽ। ठीक। पहिले कनि हमरा देह हाथ बढ़िआँ जकाँ झाँपि दू। कहलियै पूरा देखियौ। टेटा है देह हाथ, पूरा टेटा हाँ, रहल जाँच हँ। दै छी कि कहलियै मौगी गेल भाग के तऽ फोनो तोनो केने छला? ई धोछिया हमरा किया फोन करत? देखियौ आँय? बौआ, अहाँ हमर देवर छी, हम अहाँके भौजाइ छी। हमरा अहाँके बीचमे कोनो एहन गलत सम्बन्ध छी? आँय? तऽ ओकरा हमरा बहू के ने बुझे के चाही। एते सुंदर पवित्र रिश्ता छी देवर भौजाई के, आ से अहाँके कनिया सब तऽ ढिढोरो हमने जो छै जे भाई के इज्जत है का। आँय, हमर भाई के जे घरवाली है, हम नहि बुझै छियै कि धिया पुता छियै जे हम गलती कऽ देबै। ढोलहो पीटले है कि दनी। फंसल छी हम, फंसल छी। छोड़ू ओकरा, ओतने माथा है। आबो कनिया, ई देखो देखो कनी मन से आइ लम्हनमा। के लगला? तू हमरा हम बेटी चल के गेलियै किया छोड़ि कऽ के लगला? आइ, आइ के धोती भौजाइया है कारण। तोरा लाज लिहाज नहि होइ हौ? एना कपन अच्छा। से कहियो हम नहि जात ने, तू जाइत रहल छे। ना। तू जाइत रहल छे। क्या मानली? आइ बाबूजी, की भेल, की भेल? हमरा बेटी के क्या मानली? ए, मारब कारण नहि। क्या? अहाँके बेटी कुचैल चलै है तऽ ओकरा मारबै नहि? किया? अहाँ खराब कुचैल करै चलै छियै। छियै, हम कथी कुचैल। खराब छियै? कथी? कथी भौजाइया खराब? कारण में क्या है? मारै छियै ने? कथी हो जाइ छै? फसल छियै हम तऽ फसल फसल छियै। हो जाइ छै। अखन के हमर बाबू अपन आँखि अखन तू आँखि से देखलू। देखलकै। आइ आइयो। कथी लागल? चल गेल तऽ फ्री भऽ गेलियै? टांग पसर के बुझैया छिहारा के खेलायब फ्री दुनू। भऽ गेलहुँ। टांग छोड़ब पसर के ना। छिहारा खेलायब नहि होय देब। छाती के बाजी तोड़ के हम एतै रहब। गे एतै रहब। जे जे माथा तो ओतना तू काज ना करबे। आय जेने बाप तेने ओकर बे। बेटी छै तू। हमर बाप के नाम लऽ सकै छी, कहि दै छी हम। फेर हमर नाम ले लियौ एक बेर, हम की करबै? यौ, कम से कम अहूँ के बेटी के समझाबे के चाही। हम तऽ आँय? हमरा बहुत समझल छै, अहाँ खराब छी। हम भौजाई से बतियाइ छियै, मजाक करै छियै, हाँ ही कहै छै कथी कथी फसल छै यौ। फसल छियै। फोसल नहि रहबै। बड़ नीक छै, फोसले जे तऽ अहाँ करै छियै। जे बेटियो ठोठा लऽ कऽ उठै आ यहाँ ठोठा लऽ हमरा कऽ जेना उठै छियै। खिस्सा कहलक बाबू कहत तनी ओकरा नीक से समझाबै, अगर नीक से हमरा रहतै खिस्सा तऽ जेना रहबै। कहलक साड़ी खींच दै छियै, बर्तन माजि दै छियै, उ सब की बात छै? अरे ओ बेचारी के घर वाला जे है तऽ नहीं है, परदेश में रहै है। नहि रहै ओहिसँ अब मतलब नहि। अकेला है बेचारी, तें दुआरे कनि हाथ बटा दै छै। एहिमे कोन गलती बात? किया अहाँ बता देबै? आँय? अहाँ किया करबै? ओकरा अपना हाथ गोड़ अहाँके नहि अपने है। खुद आबै जुटे। भौजी कहियो अपने से, कहियो अपने अरे से कथी कहियो। कहतै? ओ हमरा लग की बाजत? कथी कहतै ओ? हैं, कथी कहतै? बाबू, गोर लगै छियै। हमरा की गोर लागै छै अहाँ? देखा, हम शपथ खा के कहै छी, हम गौना होके आयल रही तऽ ई देवर हमर 7-8 साल के रहथिन। कहियो कहियो हमरा गोठारी में हमरे चौकी पर सुत रहथिन। उ समय भूल जाइए, उ समय। अहाँ के बेटी आयल हन, बुझलियै कि नहि? आई 10 वर्ष पहिले आयल एहि घर में आ हमरा सब चीज केने है बेचारी। आँय? तऽ समय हरनी होइ उतनी छै। से लऽ कऽ जे है गोतर तक केने तऽ है। समय छलै, बच्चा छलै, तब करै छलै। तऽ किया केले बियाह? बियाह करी अपने तऽ सब भौजाई करी। जरे करी तऽ बियाह करी तऽ भौजाई साथे कैला हमरा जरे बियाह केले? बाबू, एहन किछो नहि छै जेहन तोर बेटी सोचै अहाँ छै। सब खूब बुड़बक बनायब से कहि दै छी। इम्हर आबो। यौ, की कहू अहाँ दुनू आदमी, की कहू? सुनू। कथी कहू? बाजू तऽ, की बाजब? कहलियै कि अब एहन नहि कि अहाँके कनिया एते भबारा कऽ देबै कि ताकि हमरा अग्रिम दिन जियमे हमरा मुश्किल भऽ जाय। एते भौजी, की कहै के अहाँके बदनामी। मतलब, की कहै के मतलब है? सुनू ने, जे अहाँके कनिया कहैए बौआ से करू। भगवान अहाँके जिंदगी जान देबै, अहाँ जी जागी। हम अहाँके देख लेब ने, हमर छोट देवर छै, हमर काया जुड़ाइत रहत, लेकिन ओकरा मन छै कि हमरा से नहि बोलियौ, बतियैयौ नहि, हमरा लग बैसियौ तऽ कोनो बात नहि छै। की भऽ गेलै? भौजी, अहाँ जे चाहै छै कि मुंह फुला कऽ हम अकेले कतौ कात में बैठल रही, आँय, एना चलल दे दुनू आदमी के, तेना हम हम जे नहीं बात चाहै छी। हम जे हम बात चाहै छी कहलियै। परिवार में घुल मिल कर रही। अब ऐसे अगर अहाँके घर बसि सकैए, हमरासँ नहि बात करऽ से नहि मिल व्यवहारके रहऽ से घर आके बसि सकैए तऽ बसा लिअ, कोनो दिक्कत नहि छै। हमरा दुआरे अहाँ अपना घरमे आग नहि लगाबू। हम गोर लगै छी, हमरा कलङ्क नहि चाही, कियाकि अहाँके हमरा बीचमे कोनो एहन रिश्ता नहि छी जकरा पे आदमी उंगली उठा सके। जकरा सोचे के है से सोचे दियौ, अहाँ टेंशन नहि लियौ भाभी, बुझली कि नहि? देवर भौजाइके रिश्ता ओ ने बहुत पवित्र होइ छै। जहिना भले हमरा लोक दुनू मजाक भाई में मेल है, तहिना चाहै छी कि जे अहूँ से हमरा मेल होय के चाही। ठीक। पर हम ओना आ कि दुनू दियादनी में रहे के चाही मेल। हमरा से नहीं बोलब बतिया, अहाँ अपन घर गृहस्थी देखू। नेप चुबवे है, नेप चुब। कऽ देली ने घर में तू अथी, आँय? जेहन भेलै से ठीक भेलै। आ बेसी नाटक नहि कर, कहि दै छियौ। जिनकी हमरा साथे बितेब, केकरा साथे? बाबू। हाँ। अहाँके कनिको जे ई नहि बुझा रहल हँ, आँय, जे हमर परिवार मिलजुल कऽ रहै? हम तऽ चाहते छियै भगवान दया से मिलजुल के रहै। तऽ फेर अहाँके बेटी एहन बात किया चाहै है? कथी? हमर बेटी ठीक छै। फेर भौजाइ से हँसि बैठले के मतलब कथी? फंसल छै। अहाँके भाई के कखनो जाइ छै, हरदम रहबै ओकरे लग तऽ की सब करतै? नहि, बड़ नीक। राति बिराति बच्चे सुतल रहै छै, अपने निकलि जाइ छै तऽ की सब करतै? तऽ बड़ नीक काज करे है ना, शक वाला काज नहि करे है। हमरा तऽ सब बात कहलक। हँ, अहाँके तऽ ओनाहिते सब बात, अहाँके बाप छियै ने, तऽ तें दुआरे सब लगा बजा के बाबू। कहने होत। एहि बेर तऽ माफ करै छियै, रहै छै एकरा घरमे। अगर अगला बेर से कोई गलती करतै तऽ बिसरि जेबै कि हमर बियाह एकरा जरा भेलो छल, बिसरि जेबै हम। ठीक है, ठीक है, जो ना दोसरा कऽ लिया तू बियाह, जो। लेकिन भौजी के साथ में छोड़बै। ये जो ना, तू कथी ला बात के जे तिरने छा का, तू जो ना बाबूजी। ठीक है, हम जाइ छी। जाइ छौ? हाँ। रहि जेतौ ना 2 दिना जब नहि तक नहि, मर्द काम धाम करतौ। छै हमरो कनि। ठीक छै, जा। मानबै ने एकरा? हाँ, हम मानबै, जाओ, आब दिक्कत नहीं होते। हम जो घर में जो, जो। घर वाला आराम घर में कर, जो। आराम एक कर। घर में घुस जाओ। हाँ। ये घर, अपन घर में जो ना। अहाँ ओहि घर में घुस जाब तै ला। हम कहलियो ना, अब हम नहीं जेबै घर में। से याद रखब, ई बात याद रखब। देखलियै सब्सक्राइब बहू अपने सब देखलियै हमरा बहू के छिछा बिछा। यौ, हमरे बहू के नहि, अखनो अपना समाजमे एहन एहन जे महिला सब छै जे रिश्ता होइ छै अहाँके भाभी देवरके, भाय बहिनके, माय बेटाके, से मौगी सब छोड़ा दै का। आँय, एहनो बात होइके चाही कहियो तऽ? जे रिश्ता सब दिनसँ चलैत आ रहलै हन, आँय, ओहि रिश्ताके हम अहाँ किया तोड़ि सकै छियै? किया तोड़ि सकै छियै, कहू तऽ? आ से महिला सब बीचमे दरार पैदा कऽ दै है, भाय भायमे लड़ाइ कऽ लड़ाइ करा दै है आ तुरंत भिन्न भिन्न करा कऽ जे है घरमे फूट डालि दै है का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर जे है कनिया केलक हन, एहन गलती भूलो के नहि करब। जते दियादनी मेल मिलापसँ रहब आ भाय भैयारी मेल मिलापसँ रहब ओते नीकसँ परिवार चलत, नहि तऽ जे है परिवारके बीचमे फूट डालबै तऽ एहिना परिवार बिखरि जायत।